नमस्कार, प्रणाम सब आदमीके स्वागत है फेरसँ अहाँके अपन यूट्यूब चैनल मिथिला ग्लोरी पर। तऽ आइ हम आबि गेल छी वसई, वसई वेस्टमे वाघोली बीच छै, ताहि बीच पर जेकि मुम्बईसँ लगभग 80 किलोमीटर दूर यऽ। आओर जे केओ भी आदमी वसई विरारमे रहै छी तऽ हुनका एतऽसँ 13-14 किलोमीटर पड़त। अगर स्टेशन वसई स्टेशनसँ आबैके अगर हम रास्ता बताबी तऽ एतऽ आबैके लेल अहाँ प्राइवेट ऑटो सेहो लऽ सकै छी, कैब सेहो अवेलेबल अछि स्टेशनसँ, स्टेशनसँ कैब सेहो लऽ सकै छी। आओर अगर अहाँके पासमे प्राइवेट गाड़ी यऽ, कार यऽ, बाइक यऽ, तऽ ओहोसँ तऽ अहाँ आसानीसँ आबि सकै छी। रास्तो सब कोनो एहन डिफिकल्ट नहि छै, चाहे लाइक खराब नहि छै, अहाँ आरामसँ एतऽ पहुँच सकै छी गूगल मैपके सहारासँ। बाँकी अगर हम एहि बीचके बारेमे बताबी तऽ बीच बहुत ही सुन्दर छै, शान्त बीच छै, जे एकटा फैमिलीके साथ टाइम स्पेंड करैके लेल बहुत बढ़िआँ छै। एहिसँ पहिले हम जुहू बीचपर गेल छलहुँ तऽ जुहू बीचपर छलै, यानि कि इनफैक्ट जुहू बीच तऽ पूरा महाराष्ट्रामे सबसँ बढ़िआँ बीच छै, बट इहो बीचके अगर हम ओहिसँ तुलना अगर करी तऽ इहो लाइक ओते तऽ नहि भऽ सकैए, लेकिन ओहिसँ कनि मनि कम छै, because इहो बीच जे छै ने वेल मेंटेन छै। आओर स्पेशली कपल्स या जे चाहे छोट मोट फैमिली छै, ओकर टाइम स्पेंड करैके लेल चाहै छै, ई बेस्ट बीच छै। देख सकै छी हमरा पीछामे, लाइक जते भी पीछामे देख रहल पूरा सबटा कैफे छै, एकसँ एक नंबर वन कैफे सब छै एतऽ। तऽ ओकर कैफेके बारेमे हम बतायब अहाँके। केओ भी आदमी अगर हमर वीडियो नियर बाय वसई विरारसँ देख रहल हो, प्लीज अहाँ सबसँ एकटा हम्बल रिक्वेस्ट है, प्लीज बीच पर विजिट करू विद फैमिली। अगर अहाँ सिंगल छी तऽ सिंगलो आदमी आबि सकै छी, एहन कोनो बात नहि छै। कपल चाहे लाइक फैमिली वाला सब आबि सकैए, केओ भी आदमी आबि सकैए। आओर जे केओ आदमी लाइक मुम्बई साइडमे रहै छी आओर हुनको अगर अहाँके जुहू बीच देख देख के अगर उबि गेल छी तऽ अहाँ एक बेर एहि बीच पर विजिट करू। बहुत ही बढ़िआँ बीच छै। अहाँके लाइक वएह जुहू बीच वाला फीलिंग हैत, लेकिन कनि कनि डिफरेंट रहतै, कियाकि एतुका लोक अलग छै, सब किछु अलग छै, एतुका एटमोस्फेयर अलग छै। अगर टेम्परेचरके बात करी तऽ अखन जे अपना मुम्बई शहरमे चाहे जुहू शहरमे जे टेम्परेचर छै, ओहिसँ बहुत बढ़िआँ टेम्परेचर एहि साइडमे छै अखन विरार साइडमे। तऽ अहाँ सब आबि सकै छी तऽ देख सकै छी। तऽ देख सकै छी जते सबटा ई सब सबटा कैफे छै। आओर आइ संडे छै, ताहि कारण तऽ लोको सब बहुत छथिन, सब टाइम स्पेंड कऽ रहलखिन हन। आओर हम साँझके टाइममे आयल छी, देख सकै छी। तऽ सबसँ बढ़िआँ जाहि दुआरे हम आयल छलहुँ, ओकर इएह रीजन छलै कि एतुका हमरा सनसेट देखैके छलै, जे सूर्यास्त होइ छै। देख सकै छी एते मस्त नजारा छै एहिठाम जेकि जवाब नहि। बाकी अगर बीचमे हम एक्टिविटी सबके बारेमे बताबी तऽ बहुत सारा एक्टिविटी छै। देख सकै छी कैमल राइड सेहो छै। ऊँटके एक बेरमे अगर अहाँ राइड करबै तऽ 50 रुपैआ लेत। घोड़ा गाड़ी जे ताँगा गाड़ी अपना सबके नहि यऽ, सेहो सब एतऽ अवेलेबल छै। अगर चाही तऽ अहाँ ताँगा राइड, घोड़ा राइड सेहो लऽ सकै छी। बाकी देख सकै छी छोट मोट गाड़ी सब सेहो चलै छै, जे बीच सब पर रहै छै मोस्टली। एहि गाड़ी सबके 50 रुपैआ भाड़ा छै। एक बेर अहाँके राइड लगभग कते 500-600 मीटरके रहै छै, तऽ एहिपर अहाँ राइड लऽ सकै छी। स्पेशली देखै छियै लाइक बच्चे सब एहिपर घुमैत रहै छै, देख सकै छी अहाँ वीडियोमे। जेनाकि अहाँ सब वीडियोमे देख सकै छी कि सनसेट एखन भऽ रहल है आओर कते मस्त नजारा छै, एते पीसफुल, शान्ति, मस्त हवा चलि रहल है। देख रहलियै कैफे सब जे छै एतऽ, यानी कि मैट सबके व्यवस्था सेहो छै, चटाई वगैरह। इनकेस अगर अहाँ सब घरसँ नहि आनै छी तऽ 20-25 रुपैआमे तऽ अहाँके चटाई सब भेट जायत, जे लऽ कऽ अहाँ फैमिली छी चाहे सिंगल छी चाहे डबल, जे भी आदमी छै, अहाँ पूरा टाइम स्पेंड कऽ सकै छी। 20-25 रुपैआ ओकर प्राइस रहै छै तऽ एकटा चटाई वगैरह। बाकी अगर अहाँ घरसँ लऽ कऽ आबै छी, ओ वेल एंड गुड छै, आरामसँ लऽ कऽ आबि सकै छी। आब हम आबि गेल छी हैशटैग कैफे। अगर बैठैके हम बात करी तऽ हम अन्दर सेहो बैठ सकै छी। बहुत सुन्दर एतुका व्यू छै। आओर बाहर जे ई फेरी देख रहल एतऽसँ सबसँ बेस्ट व्यू देखाइ दै छै। I've been counting down the days, counting down the days to get out. I've been looking for a way, looking for a way from this town. And you're too far away, you're too far away to help me now. So I'm counting down the days, counting down the days to get out. Cause I need to learn to forget everything that drags me down. I need to forget everything inside me now. Wow, एतुका खाना तऽ एते बढ़िआँ छै, बता नहि सकै छी। सब किछु डिलीशियस छै। अपना भाषामे कही तऽ लाइक अति उत्तम मैथिलीमे। आब हम लेलहुँ हन हाफ एंड हाफ पास्ता। एहिमे आधा छै चीजवला पास्ता छै, आधा शेजवान पास्ता छै। तऽ चलू एकरो टेस्ट कऽ के देखै छियै केहन छै। एकरो टेस्ट बहुत सुन्दर यऽ। खा के मोन गदगद भऽ गेल। बहुत दिनका बाद बाहर खाना। ओवरऑल अजुका दिन बहुत सुन्दर छलै, बड नीक लागल। तऽ आब एतऽसँ हम निकलब। जे केओ आदमी अगर आबै छियै तऽ अगर स्टे करैके लेल चाहै छियै, बाजूमे फार्म हाउस सेहो छै इएह कैफेवलाके, ओ जेहो लाइक एकदम चीप सस्ता रेट पर छै। आओर अहाँ सब कमेंटमे बतायब प्लीज, वीडियो अहाँके केहन लागल। आओर एहि वीडियोके बेसीसँ बेसी प्यार दियौ प्लीज। चैनलके सब्सक्राइब करू, वीडियोके लाइक करू आओर शेयर करू अपना फ्रेंड एंड फैमिलीके साथ। नमस्कार, जय मिथिला, जय मैथिल, जय मिथिला ग्लोरी। मिलै छी एक नवका ब्लॉगमे, नवका सफर पर, नया But you're उमंग, too नया far जोश के away, साथ। You're too far away to see the signs. So I'm staring at the sun, staring at the sun till I'm dry. 'Cause I need to learn to forget everything that drags me down. I need to forget everything inside me now.